पागल कहेला ना रे लोगबा, पागल कहेला ना, हो पागल कहेला ना रे लोगबा, पागल कहेला ना कि हम त नैहर के हई रसीली की लोगबा, पागल कहेला ना कि हम त नैहर के हई रसीली की लोगबा, पागल कहेला ना। बाप रे बाप, अपने मेकअप टेकअप में जब नहीं रहबै तो फिर हमर दुकान केना चलते? आय जते बढ़िया से दुकान के सजा के रखने छी ओते बढ़िया से हमरो सेज के रह पड़ते ना, तब ने ग्राहक हमरा तरफ झुकतै, तब ने झुकतै, तब हमर सामान सब बढ़िया जी का बिकेतै। एने दुकानदारी हमर सब दिन चलैत रहते आराम आराम से आ मजा से हम सब दिन बैठ के दुकान अपन चलबैत रहबै, एनाहिते पैसा छापैत रहबै, तब ने भेलै बढ़िया बात। घर वाला हमर कमा रहल है, हमहूँ कमा रहल छी, दुनू के मिल के कमेबै तऽ नीक रहतै। ताहि दुआरे कनि अपनो सज सवर के रहऽ पड़तै। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। ये भौजी। हाँ ये मंगला बउआ, की हाल समाचार है? ये ठीक है, ये अपन बताओ। अपनो ठीके है। बड़ देर कर देलिए आइ तऽ। की कहै छी, कनी नहाय सोनाय में लेट भ गेलै। ओ नहाय सोनाय में लेट भ गेलै? हाँ कहलहुँ की अहाँ के ने देखै छी तऽ मन में हमरा कुछ कुछ होय लागे है। हमरा नहीं देखै छी तऽ? हाँ। अच्छा से किया? एहि दुआरे कि अहाँ चीजे से छियै ने जे मत पूछू। अच्छा अहाँ के देखले बिना जेना हमरा नींद चैन सब कुछ एकदम खो गेलै तेना। हमरा देख के अहाँ के नींद चैन खो गेल तऽ से कैला? ये सुनू ना। की कहू ना? कहली कि एकटा भुजिया खियाउ ना। ओ कोन भुजिया खेबै? ई हेलम ने एकटा भुजिया लिअ। आइए भौजी, चाय तऽ अभी नहीं बनल होते? नहीं बनल है। बनल है? हाँ, पीबै। चाहिए एक कप चाय नहीं देतियै ने? अच्छा ये दुकान पर हम बैठे तो दुकान के तैयारी कर के नहीं बैठबै? आय तऽ हम बैठल छियै तऽ कैला ते सज सवर के। अरे दुकान से ज्यादा तऽ अहाँ तैयार भऽ के बैसल छी। ओ तऽ रही पड़तै तब न अबै छियै। हाँ। और न अयबै अहाँ? अरे हम ई सामान सब दुआरे थोड़ी आबै छी, दुकान दुआरे थोड़ी आबै छी, तऽ हम तऽ अहाँ दुआरे आबै छी, अहाँ के देखे ला आबै छी। अच्छा हाँ हमरा देखे ला आबै छी? तऽ ई सब तऽ एकटा बहाना है। ओ ई सब हाँ। तऽ बहाना है, एही बहाने से हमर दुकान के सामान बिक्री भ जाइ छै। हाँ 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 अहूँ के काम भ जाय, हमरो लिअ ना, काम खाउ भ जाइ ना। छै। खाउ ना, खाउ, खाउ, अहाँ नहीं ना, खाउ, खाउ, अहाँ खाउ। खाउ। नहीं ना, अहूँ खाउ हमहूँ खेब, दुनू गोटा खेबै एते ने। प्यार से कहै छी तऽ हम खा लै छी। हाँ कहलियै हम्म एतऽ रहै छी ने अहाँ सब, हमरा बड़ नीक लगैत रहैया। हम तऽ कहै छी किया? कि ई दुकान अब हटा के हम्म। हम कुछ पैसा देब 5-10 हजार रुपया, हम्म आ दुकान के एकरा हटा के दोसर ईटा पर जोड़ा के करकर दऽ के आ खूब भयानक दुकान खोलू। अच्छा हाँ कोई बात नहीं बुआ, हम बड़ नीक पैसा कमा रहल छियै। हाँ हाँ आइ निकाल बना लेबे करबै, बड़ नीक बिक्री होइ कनिया। छै। हाँ कनिया की कहथिन ना? एगो नील कमल साबुन साबुन दियौ। नील कमल। नील कमल साबुन? हाँ हाँ। नहाय वाला की कपड़ा वाला? रे कोनो एहन साबुन दियौ जाहिमे कपड़ो साफ भऽ जाय आ स्नानो भऽ जाय। जा हाँ एहन एहन कहाँ कोई साबुन जाहिमे कि कपड़ो साफ भऽ जाय है आ नहायो ले लोक? नहाय वाला साबुन अलग होइ छै और कपड़ा धोय वाला अलग होइ छै। बाल्टी हम एकटा रखने छी तऽ वएह बाल्टी में झरो फिर लै छी, स्नानो कऽ लै छी, कपड़ो साफ कऽ लै छी का। तऽ साबुनो एहने दियौ कि चट दही हमर जे कप। आहिरो बा, गाँव घर में जखने हम जाइ छी तऽ कोनो बेटी पुतहु देखै है तऽ हमरा देख कऽ घोघ तानि ले। आ बुझियौ तऽ माथा पर नुओ नहि है आ लबर लबर बाजि रहलै हन, आ ओ छाड़ा के देखियौ ढाइ ढाइ कऽ जे भुजिया खिया रहलै हन। केहन जुग जमाना आबि गेलै से नहि जाने। कनिया दियौ ने जल्दी हमरा। लेकिन हमरा बाबूजी लेट हो अलग अलग साबुन लै पड़तै हिनका। अलग अलग? हाँ कपड़ा धोय वाला अलग और नहाय वाला अलग। बुझियौ रे एके गो दियौ ने दुनू काज भऽ जेतै। एके गो साबुन नहि होइ छै। अरे बा, समस्या कुछ जटिल बुझा रहा है। बुझियो आइ तक एते समय भऽ गेल ई सब चीज नहि देखने रही से अखन हम देख रहली हन। खैर छोड़ू, हमर घर परिवार के लोग तोरे थोड़े है जे समझेबै बुझेबै। काका लाओ साबुन दिया। काका हाँ भुजिया खबा रे रे अखनो कम से कम सुधर सुधर कम कम से कम। कथी करै छी हो रे? आदमी बेशरम भ जेतै त तू बेशरम भ जेबे। कथी भेलै? दुकान पर दुकान है त दुकान पर बैसिए नहीं, दुकान में खाइ ला नहीं भाई। और ओता बेशरम के छै? घर से निकलै है हां आ कतौ बैठ के दुकान दौरी पर फदका मारैत रहैया, फदका छोड़ैत रहैया। कामा खटा पर ध्यान नहीं दै हौ दहै हौ का। लाथुन पैसा लाथुन। काका रहा दियौ ना, उधारी काल्हिना। उ अब बूढ़ पुरान भ गेला, ई सब पर दिमाग नहीं लगाबा। उम्र भ गेला तोहर चचरी पर जाय के कचरी खाए के मन करे है, ई सब नहीं देखा, आंख बंद कला। बुझियो बुझियो आइ काल्हि के छाड़ा हमरा सिखा रहल हन। ऐ कोई आंख बंद कला? आंख हमर बंदे है बउआ, बंदे है आंख। कहले पैसा देथुन ना। ला कन्या काल्हि दो दे। नहीं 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 नहीं, हमरा में उधारी नहीं चले छै, उधारी नहीं चले छै। काल्हि पैसा लऽ के अबथिन तऽ काल्हि हम हिनका साबुन देबै। ये हम कहियो के उधारी नहीं रखने छी, दियौ ना हम दऽ देब परसों। कोई बात नहीं, हम काल्हि दऽ देबै। काल्हि पैसा लऽ के अबथिन तऽ काल्हि हिनका हम दऽ देबै। पाई है तऽ सामान ला, नहीं है पाई तऽ जा। पाई वाला के लिए दुकान है, भिखारी के लिए दुकान नहीं। जा कतौ रोड पर भीख मांग लिया। अरे तू किया बजै छी रे? तोहर दुकान हौ? दुकान हम नहीं तै से किया बैसल छियै ने। बुझियौ दुकान फाँक रहलै हन आ ओकर तबेदारी करै है दुकान वाली है ना की। है ठीक है, नहीं दिया यहाँ के मन है तो नहीं तू, हम दोसरे दुकान में लऽ लेब। लऽ बुढ़वा गौर से देखै छलै कनि, हमरा बुढ़वा के चाल लक्षण कुछ ठीक नहीं लागल ने। ओनाहिते आँखि फाड़ि फाड़ि के देखते रहि जेतै। बेटी के हाँ हाँ काका की कर रहल छै? ईटा सबके जे सैत रहल हन, ऐं मकान बनावे के विचार हौ की? की कहै छ काका, छियै उएह विचार में बुझल। हाँ तै के चलते ईटा सब गिरेलियै तऽ एम्हर आम्हर कथी लए छीटल रहतै, एकठाम सैत के राखि देबै तऽ बढ़िया रहतै ना। से तऽ सहिए केला हन का। हाँ ईटा सब सैत के रहबी तऽ कहियो जे घर के ठानि सकै छै। उएह ना, और सब बढ़िया छ? कतऽ घूमै? हाँ हाँ सब ठीके है का। कहलियौ की की काका, हम तऽ यही दुआरे आयल रहियौ। हाँ देख कहावत तू सुनने होबी कि छोटी मुँह आ बड़ी बात। हमरा ओना नहीं बजबाक चाही, लेकिन हम जे है बाजि रहल छियौ किया तऽ अपन लोक छै, गाँव घर के लोक छै। देखी गाँव में 5 गो फरीक हम छी जे गाँव घर के इज्जत प्रतिष्ठा के बचा के रखने छी का, बुझली कि नहीं? तो बाकी सब बेकारे बुझी। तोहर कहे के मतलब की कोनो गलती के लिया हम? हमरा कहे के मतलब ई हौ, हाँ पहला गलती तू जे खेला जे चौराहा पर जाके बहू के दुकान खोल देली हन। ओतऽ पर पहले 5 गो 7 गो दुकान रहे, आ जहिया से तू जाके बहू के खोल देली हन दुकान, तहिया से उ 5-7 गो दुकान वाला के रहे नहीं देलकै, आ ओतऽ से सब बेटा अपन दुकान उठा के लऽ गेलै। और तोरा आशीर्वाद दै के चाही काका, कनैतो हमर घर विकास करे तरक्की करे, बुझला कि नहीं? कमाई धमाई है ओने मोगियो अपन दुकानदारी के सम्हारे, एने हमहूँ काम धंधा केलू तो दुनू इकट्ठा कऽ के पैसा जेतै। हाँ तरक्की करबै हम सब। रे बता भ गेला हन। की कहै छ? हम जे बात कहै छै बात के तू गौर करही। है तोहर गाँव के दुकान पर बैसल रही हौ। हाँ जे गाँव घर के छाड़ा मर्दावा सब जे डेढ़िया लागल रही है, कखनो ऊ कखनो ऊ कखनो ऊ। अखन जे दुकान पर से एलियौ हँ, हाँ तऽ मंगला छलौ तोरा बहु लग सटिया के बैठल। हमरा बहु लग सटिया के बैठल आ कुरकुरे फाड़ि कऽ दाल बूट वाला नहीं होइए मूंग दालि वाला, हाँ से फाड़ि फाड़ि कऽ बहुओ खाइ छलहुँ आ मंगलो खाइ छलहुँ एकेगो पुड़िया में। बुझ आ एतने नहि, जेना सिनेमा हॉल में जे शो चलै है नहीं, हाँ तहिना शो चलै है का। हमरा दुकान? हाँ 2 घंटा जे मंगला रहे है तो 2 घंटा के बाद मंगरुआ अबै है, 2 घंटा के बाद जे मनसुखा अबै है। ई की बाजै छ तू हो अनाप शनाप? आय हमरा बहू पर आरोप आयो, हमर बहू कमाए है तो तोरा सबके बेजा लागे। बौआ तू अपन लोग छला तें दुआरे हम तोरा जे सचेत कर रहलियो, ओना हमरा कोन जरूरी छ? तू तो हमर दियादो नहीं छ। हैं कहाँ हमर ओहि टोला घर है का आ तोरा एहि टोला घर हौ। से तो सही कहै छ। अपन जान के कह देखी हमरा सबके गांव समाज के समेट के रखनाइ जे है फर्ज बनै है, कियाकि हम सब डीही लोग भेलिए ने रे, डीही ना भेलिए तो तोहर समाज सेवी भेलिए। तोहर कहे के मतलब हमर बहू खराब है, इएह कहे के मतलब? हाँ जो जमाना खराब है, अब छाड़ा मर्दाबा लंग रहे है, कोनो हाहा में ही भ गेलौ हैं त ना हंसे हंसल होतौ की ने तोरा बता ना, हंसल होतौ की ना? तो हम ओना नहीं पतियब, अखन तो तक नहीं पतियाइ छियै जे बात ह, लेकिन हम अपना आँखि से जहिया देख लेबै तहिया हम पतियेबै। तोरा यकीन नहीं होइ हो ना? नहीं। अखने चल, अखने चल दुकान पर, भ सकै है कहीं उछाड़ा ओते पर होय मन मंगला तो चला चला। भरि गांव के लोग सब एना के हमरा बहू के बारे में किदुन कहाँ अधखोइ बदखोइ कहैत रहै है। हाँ हमरा बहू के कोई सोहाय नहीं है, सोहाय नहीं है। हल्ला नहीं करही, जाकर देखी स्पॉट पर की तब ना पता लगता। देखबै तब ना, चला ना, तो हमहूँ तो चलते छी ना। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना है, मुझे बस तुझसे दिल लगाना है, हद से गुजर जाना है, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना के। सही बात कहला का, सही बात कहला। तोरा यहाँ पर पर्दा हटेलियो न हम, बुझली कि नहीं? ई तो आइ हम स्पॉट पर सही में हम देख लेलहुँ अपना आँखि से। एते दिन लोग सब कहै छल तऽ हम ककरो बात के विश्वास नहीं करै छलहुँ, लेकिन आइ अपना आँखि से देखै छी, मन तो होइया मौगी के, मौगी के की करिए, छड़ा जइया आइ दुकान पर देखत ना हमरा बहू के साथ केना भरि भरि दिन रहलो दुकान पर गोलौसिया देने। नजर के सामने जिगर के पास कोई रहता है वो हो तुम। हो रे हम रहै, हम रहै छी, हम रहै छी। देख तू हमरा बहू के क्या रहबे, हमरा बहू के पास क्या रहबे तू? दुकान है तो दुकान पर नहीं रहो। हम मारा, हम नहीं कोई, आ तू सब कुछ। या या के की भेल? सब कुछ मारना बिचा डंटा मारना सरवा कहीं के सबटा एकरे खेला भेला होते, एकरे खेला भेला, हमरा खेला भेला। कथि कहल हम तू एकरा उल्टा पुल्टा हो? ए बाबू सखिया के हमरा बहू ने गांव का बिगाड़ तू सामान लइका अपन जइते अपना घर के, हमरा बहू ने तू हद से गुजर जाना है, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है। अरे दुकान तो खोलने से प्यार करबे, दुकान खोलने छा त हम ग्राहक छियै त एबे करबै ने, बैठबे करबै ने, सामान लेबै। हमरा मन हेतै त 4 घंटा बैठबै, पाई दै छियै ना कि फ्री में थोड़ी बैठै छियै। ज्यादा देर नहीं, सामान ले आ त से जो की आ हमर मन होतै भरि दिन भरि रात रह, पाई देबै, पाई देबै, दुकान खोल के पाई देबै सामान के। घूरा फुकबा त लोग तब तब की चल जेतै, हैं हाथ सकतै कि नहीं सकतै? बात करै है है, हम सब बुझै छियै बुढ़वा के सेके के नहीं मिले ना हाथ घुरा में, तें दुआरे बुढ़वा गेल तोरा कहेला झगड़ा लगा देलक। ए सबके तू क्या आदमी बुझै छी रे? आय सरवा कहीं के अपने जा के हाथ सके जे तै हमहूँ रख सकली रे, हम सकली। एकर गलती नहीं है, सही बात ही हो कहल के, एमे एकर गलती नहीं, एमे तो साला के हमरे गलती है। हां पूरा पूरा तोरे गलती है। एहि दुआरे कि अपने घर पर रहै छा बैठल, बहू के दुकान पर भेज दै छा लिपस्टिक पाउडर लगा के। एते जब इज्जत प्रतिष्ठा के ख्याल है ना तो बहू के घरे में रखा, अपने कमा के खिया है। बात करै है हमरा फर्सल कॉलर पकड़ लेला। बौआ एमे तोहर गलती ना, गलती तो हमर या। से साला के चौक पर अपना बहू के दुकान खोल देलहुँ आ कहलहुँ मौगिया कुछ रुपया कौड़ी कमाया त बैस के अस्सी देखा हम की जाने के लिए कि छोड़ा मर्दाबा आता है के दुकान खोल के गलती केले। आई बौआ सही बात कहै है, जता चीनी रहे ओता चुट्टी जेबे करै है। हां तोर कहना सही बात हौ का, सही बात। आई के बाद एहन गलती नहीं हेतै, एहन गलती नहीं हेतै। दुकान रहतै खुलल तो हम ओहि पर बैसबै बहू रहतै घर पर अरे घूरा जखने लगेबी कॉलर ने पकड़ला तब वाला लोग हमरो गांव घर में इज्जत हाथ से प्रतिष्ठा है करतै आइ हाँ हाँ जो जो तोरो देखै छियो इज्जत प्रतिष्ठा बतो जो जो आ ई मगिया अपन दुनिया ये उतार अरे हमरा उतार तो अहाँ के की भेल नहीं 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 उतार हां हां ए त कनिया के तू रखले जब तक तोरा तब तक हमरा विवादे है कैला तू इज्जत प्रतिष्ठा सबटा गमा देबे ये दुकान किया बंद करै छियै नहीं नहीं बंद कर देखी देखी बुझ दुकान नहीं चलते यार नहीं चलते ये है देखी देखी यार तोरा बहुते छूट दऽ देलियै मौका बंद कर बंद कर जेना तोरा छूट दऽ दै छियौ तना तू दौड़ अरे ये की हाँ, बात भेल मर्दा बात से। किया हाँ है हाँ करै ही छियै हाँ ही केने रहल छै हाँ ही ये कैला कैले कथी भेल अहाँके तोरा दऽ दिए छूट सब छाड़ा मनसा से बतियाइत रह आँय जा हम दुकान न चलेबै आँय अगर दुकान पर पढ़ै छी तऽ बात करले तऽ कथी भऽ गेलै चुना हम लाल। बात नहि करबै हाँ बंद कर जे बात करिए न वएह बात करिए तू सही बात कहै छै लगा के चलै छौ हां यार, लगा तू उफाड़ के लगा पहिले उ किल्ली वाला लगा पगला तगला गेली अहाँ किया आँय हाँ हम पगला गेलू देखी चाबी तो ताला चाबी के अंदर में छै कत्ता ताला चाबी रखने छै अय्या तोरा तोरा मन चसै गेलौ आँय तोरा मन चसै गेलै गे ए हम कथी केलियै कनी कहू तऽ आँय? कथी नहीं केला तू कैला दुकान अहाँ बंद करै छियै देख बरखत ला लो भने होय जो हमरा कहै छै भने होय है कते नीक तऽ दुकान हमरा कहै छै कते नीक तऽ हम दुकान चलबै छियै कथी भऽ गेल अहाँके चल बंद कर आ दुकान पर जे कोई अबै छै तऽ बैठते तऽ बातचीत नहि करबै तऽ केना के हमर दुकान चलतै आँय हाँ। हम पैसा कमाइ छी साला के गलती तऽ एक तऽ हम कऽ देलहुँ से तोरा दुकान पर दुकान खोल के तोरा बैठा देलियै दुकान पर आँय आब एहन गलती नहीं करब एहन गलती नहीं आब हमरा सबक मिल गेल सबक मिल गेल चल तू अहाँ चल आ। ये तू घर पर रबिया घर के काम धंधा करबी और हम दुकान संभाल हम दुकान पर नहीं एबै हम दुकान संभाल हम दुकान पर नहीं एबै नहीं किनो ना आबू देखियो तो सब्सक्राइबर बाबू सही में न काका आ मंगला कहलकै आँय आइ घूरा फुकबै तऽ घूरा नंग तऽ जरूरे 10 गोरा बैस जेतै ई नहि जानै लए जेतै कि के घूरा फुकने छलै आँय तऽ नहिते एक तऽ हम गलती केलियै अपना बहू के दुकान खोलि के ओतऽ बैठा देलियै ओतऽ तऽ छड़ा मनसा अनेको रंग के आदमी सब एतै चोर चुहार उचक्का फुचक्का सब एतै आँय आ तब एहि तरह के बात हेतै आ हाथ से बेहाथ भऽ जायत बहू तऽ हम ककरा लऽ के रहबै यौ केकरा लऽ के ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हम केलहुँ दोकान खोलि कऽ आ मौगीके बैठा कऽ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।